सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा के अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा के अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संविधान सभाक समय सीमा बढ़ावक लेल वर्तमान सरकार विघटन करक कांग्रेसक शर्त, शांति आ संविधानक लेल अन्य दल सबसँ विमर्श करक माओवादी के निर्णय। संविधान जारी करक विश्वासपूर्ण आधार बिना संविधान सभाक समय सीमा नहीं बढ़ाओल जा सकैया, एमाले महासचिव पोखरेलक टिप्पणी। पाकिस्तानी सांसद के संयुक्त बैसार द्वारा देशक सुरक्षा आ विदेश नीति पर पुनर्विचार करबा लेल सरकार से मांग। आ आईपीएल अंतर्गत के एकटा खेल अखन भ रहल। प्रधानमंत्री झलनाथ खनाल के सुनसरी में कारी झंडा देखाओल गेल अछि। एमाले सुनसरी आयोजन करने कार्यक्रम में सहभागी होबा इनरवा पहुंचल खनाल के मंच पर पहुंच कर कारी झंडा देखाओल गेल छैन। कारी झंडा देखाउनिहार शारदा निरौला के पुलिस नियंत्रण में लेने बुझबा में आयल अछि। एहिसँ पहिने कार्यक्रम में जयबाक क्रम में मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के कार्यकर्ता सब प्रधानमंत्री खनाल के कारी झंडा देखाउने छल। अमेरिका एहि महीना सार्वजनिक कैने सन् 2012 के डाइभर्सिटी भिसा डीभी चिट्ठाक संपूर्ण नतीजा रद्द कयलक अछि। कंप्यूटर प्रोग्रामिंग में खराबी अवला के कारणे नतीजा रद्द कयल गेल काठमांडू स्थित अमेरिकी राजदूतावास जनौलक अछि। एहि के संग चिट्ठा ककरो पड़ल होय अथवा नहि कोनो मान्यता नहि रखैत अछि, दूतावास जनौलक अछि। दूतावासक अनुसार चिट्ठा के नतीजा रद्द भ गेला के बादो आवेदक के फेर से नव आवेदन नहि देबय पड़तैक। नव चिट्ठा प्रक्रिया के माध्यम से आगामी जुलाई 15 तारीख में दोसर नतीजा सार्वजनिक करक तैयारी भ रहल दूतावास जनौलक अछि। संविधान सभाक समय बढ़ावा लेल नेपाली कांग्रेस सरकार विघटन के शर्त आगू बढ़ौलक अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल संगक भेंट में कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल जेठ 14 गते से पहिने राष्ट्रीय सहमतिक सरकार गठन करक शर्त आगू बढ़ौलनि अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में भेल भेंटक क्रम में एखनुक अवस्था में संविधान सभाक समय बढ़ावाक पक्ष में कांग्रेस मतदान नहि क सकत पौडेल स्पष्ट कयने छलथि। राष्ट्रीय सहमति आ शांति समझौता विपरीत कयल गेल 7 सूत्रीय सहमतिक आधार पर बनल सरकार विघटन हेबाक चाही, प्रधानमंत्री संगक भेंट के बाद पौडेल बतौलनि अछि। जेठ 14 गते से पहिने शांति प्रक्रिया में सेहो ठोस काज हेबाक चाही पौडेल उल्लेख कयलनि अछि। शांति आ संविधान निर्माणक लेल माओवादी अन्य दल सबसँ प्राथमिकता के संग विमर्श करक निर्णय कयलक अछि। अध्यक्ष प्रचंडक निवास नया बाजार में संपन्न पदाधिकारी सबक बैसार सेना समायोजन समाप्त करबा लेल तीव्रता के साथ विमर्श आगू बढ़ावक निर्णय कयलक अछि। बैसार के बाद पत्रकार सबसँ बातचीत करैत उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ कहलनि जे सेना समायोजनक मोडालिटी आ संविधान निर्माणक विषय में अन्य दल सबसँ परामर्श करक बैसार में निर्णय भेल अछि। पार्टीक पारित नीति भीतर रहि कऽ विमर्श कयल जेतैक श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। लड़ाकू के मात्र अलग संरचना नहि बनाकऽ अलग मिश्रित संरचना बनाबक नीति माओवादी पारित कयने श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। बैसार में माओवादी लड़ाकू के रेखदेख समायोजन तथा पुनर्स्थापना विशेष समिति काज कार्यवाही के विषय में सेहो विमर्श भेल छल। संविधान सभाक समय बढ़ावक विषय में सहमति जुटाबऽ लेल प्रधानमंत्री झलनाथ खनाल संविधान सभाक छोट दलक नेता सबसँ परामर्श कयलनि अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में नेपाल राष्ट्रीय पार्टीक अध्यक्ष विजय सेन्जू आ सद्भावना आनन्दी देवीक अध्यक्ष सरिता गिरी से खनाल विमर्श कयलनि अछि। विमर्शक क्रम में सद्भावना आनन्दी देवीक अध्यक्ष सब दलक सहमति बिना संविधान सभाक समय नहि बढ़ावक सुझाव देने गिरी जानकारी देली अछि। बिना जानकारी संविधान सभाक समय 1 वर्ष बढ़ावक सरकारी निर्णय प्रति कांग्रेस, मधेसवादी दल सहित अन्य प्रतिपक्षी दल आपत्ति जनौला के बाद खनाल विमर्श के तीव्रता देलनि अछि। एमाले नेता केपी शर्मा ओली कहलनि जे सरकार संविधान बनाबक उद्देश्य सँ नहि मात्र अपन आयु लंबा करबाक लेल संविधान सभाक समय 1 वर्ष बढ़ाबक प्रस्ताव कयलक अछि। पार्टी निकट युवा संघक स्थापना दिवस के अवसर पर राजधानी में आयोजित एकटा कार्यक्रम के संबोधन करैत ओ अपन पार्टी आ प्रतिपक्षी संग विमर्श कयने बिना षड्यंत्र पूर्वक समय बढ़ाबक प्रस्ताव आनल गेल अछि बतौलनि अछि। संविधान बनाबय में असफल 601 सभासद के अपन ईमानदारी पुष्टि करबा लेल अखन धरि के दरमाहा भत्ता सहितक सुविधा फिर्ता करबा लेल ओली आग्रह कयलनि अछि। पार्टी अध्यक्ष झलनाथ खनाल नेतृत्वक सरकार असफल भऽ चुकल दावा करैत राष्ट्रीय सहमति के सरकार गठन नहि होबय धरि राजनैतिक समस्या समाधान नहि हेतैक ओली बतौलनि अछि। धनुषा के लक्कड़ गाविस में आई भिनसर लावारिस अवस्था में राखल बम विस्फोट भेला से एक आदमी घायल भेल अछि। बम विस्फोट में स्थानीय दिनेश यादव घायल भऽ गेल छथि। घर नजदीकक खेत में भैंसी चराबऽ गेल समय में अज्ञात चीज से ठोकौला के बाद पैघ आवाज सहित विस्फोट भेल यादव बतौलनि अछि। यादव के जनकपुर अंचल अस्पताल में इलाज भऽ रहल छैन। बम के आ कियाक रखने छल नहि खुजि सकल अछि। घटनाक संबंध में अनुसंधान भऽ रहल पुलिस जनौलक अछि। सरकारक प्रमुख घटक नेकपा एमालेक महासचिव ईश्वर पोखरेल कहलनि जे एमाले जनताक आगा बढ़ाओल गेल समय सीमा भीतर संविधान जारी करक विश्वासपूर्ण आधार प्रस्तुत नहि करऽ धरि संविधान सभा कार्यकाल बढ़ाबक विषय में सहमति नहि भऽ सकैत अछि। विराटनगर विमानस्थल पर पत्रकार सबसँ बातचीत करैत संविधान निर्माण हेबाक विश्वासपूर्ण आधार बिना समय मात्र बढ़ाबक कोनो अर्थ नहि छैक पोखरेल टिप्पणी कयलनि अछि। पार्टी अध्यक्ष एवं प्रधानमंत्री झलनाथ खनाल संविधान सभाक समय बढ़ाबा लेल सहमति में आबक आग्रह करैत दल सबसँ विमर्श में व्यस्त रहल समय में पोखरेलक ई अभिव्यक्ति सार्वजनिक भेल छैन। शांति संविधान के निष्कर्ष में पहुंचाबक विषय में विगत के प्रगतिक लेखा जोखा आ सहमति पालन के अवस्थाक विषय में गंभीर समीक्षा नहि कऽ कोनो हालत में संविधान सभाक समय बढ़ाबक विषय में सहमति नहि भऽ सकैत अछि पोखरेल बतौलनि अछि। समय पर संविधान निर्माण करबा लेल दबाव देबाक उद्देश्य से युवा सभक एकटा पैघ समूह आई संविधान सभा भवन के आगा प्रदर्शन कयलक अछि। कोनो दल विशेष आ संघ संगठन से अलग फेसबुक मार्फत कैंपेन कयल गेल फेसबुकक प्रयोगकर्ता सब प्रदर्शन में सहभागी छल। नेपाल यूनाइट्स अभियान नाम दऽ कऽ फेसबुक मार्फत शांति आ संविधान के लेल कैंपेन चलाओल गेल अछि। प्रदर्शन के क्रम में करीब 2000 से अधिक युवा के सहभागिता छल। भारत से अवैध रूपे आनल गेल गुणस्तरहीन 70 बोरा कृषि मल सिरहाक सशस्त्र प्रहरी सुरक्षा पोस्ट झाजपट्टी आई सीमावर्ती गाम नवराजपुर कुसंडी से बरामद कयलक अछि। सशस्त्र पुलिसक गश्ती टोली भारतीय सीमा से करीब 100 मीटर भीतर गोदाम बनाकर राखल अवस्था में मल बरामद कयलक अछि। नियंत्रण में लेल गेल मल जिला भन्सार कार्यालय के जिम्मा लगाओल गेल सशस्त्र पुलिस जनौलक अछि। समय में जन संविधान निर्माण करऽ पड़बाक मांग करैत दल सबके जनदबावक लेल नेकपा माओवादी क्रांतिकारी आह्वान केने बंदक आई दोसर दिन बंदक प्रभाव धनुषा सहितक जिला सब में आंशिक रूप में देखल गेल अछि। संविधान जारी नहि कऽ दल सब सत्ता के छीना झपटी में लगला के कारणे दल सबके ध्यान आकर्षण के संगे समय में जन संविधान जारी करऽ के मांग करैत क्रांतिकारी माओवादी 30 आ 31 गते मिथिला आ भोजपुरा राज्य अंतर्गत पड़यवला धनुषा, महोत्तरी, सर्लाही, रौतहट, बारा, पर्सा, सिरहा सहितक जिला सभक बंदक आह्वान केने अछि। बंदक आई दोसर दिन धनुषाक सदरमुकाम जनकपुर आ महोत्तरी के सदरमुकाम जलेश्वर से बाहर जाय वाला छोट तथा लंबा दूरी के सवारी साधन सब नहि चलि सकला के बाद यात्रु सबके समस्या भोगऽ पड़ि रहल अछि। एम्हर बंदक प्रभाव बाजार में आंशिक रूप में देखल गेल अछि। जनकपुरक अधिकांश दोकान, कल कारखाना खुजल अछि। बंदक कारणे नेपालक एकमात्र रेलवे सेवा सेहो प्रभावित भेल अछि। तऽ बंदक क्रम में प्रेस, विवाह, कूटनीतिक नियोग, मानवाधिकारवादी, दमकल, दूध के सवारी साधन में कोनो रोक नहि लगाओल गेल क्रांतिकारी माओवादी के महासचिव श्री चरण मुखिया बतौलनि अछि। पाकिस्तानी सांसद के संयुक्त बैसार सर्वसम्मति से देशक सुरक्षा आ विदेश नीति पर पुनर्विचार करबा लेल सरकार से मांग कयलक अछि। संसद के बैसार अलकायदा नेता ओसामा बिन लादेन विरूद्ध कयल गेल अमेरिकी कार्रवाई के ध्यान में रखैत बजाओल गेल छल। एहि कार्रवाई में अमेरिका ओस्मा के मारय में सफल रहल, मुदा पाकिस्तानक जनता एकरा अपन संप्रभुता में हस्तक्षेप मानि रहल अछि आ एहि के लऽ कऽ सरकार आ सेना सब गंभीर प्रश्न पूछि रहल अछि। संसद के दुनू सदन के प्रतिनिधि अमेरिकी चालक रहित विमान अर्थात ड्रोन आक्रमण के पूर्ण रूपे स्थगित करबा लेल मांग कयलक अछि। ड्रोन आक्रमण नहि रोकल गेल तऽ पाकिस्तानक रास्ता सँ नेटो सेना के लेल पठाओल जाय वाला सामग्री बंद करक ओ सब चेतावनी देलनि अछि। लादेन के विरुद्ध अमेरिका द्वारा कयल गेल कार्रवाई के स्वतंत्र जांच करबा लेल पाकिस्तानी सांसद मांग कयलनि अछि। लीबिया के विद्रोही द्वारा गठित राष्ट्रीय काउंसिल के अमेरिका एकटा वैध सरकारक मान्यता देबऽ सँ अस्वीकार कऽ देलक अछि। मुदा एहिसँ पहिने अमेरिका लीबियाई विद्रोही के जनताक सही प्रतिनिधि के संज्ञा दऽ चुकल अछि। काउंसिल के उपनेता महमूद जिब्रिल व्हाइट हाउस में अमेरिकाक राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार टॉम डॉनिलॉन सहित विभिन्न अमेरिकी अधिकारी सब संग भेंट कयलनि अछि। फ्रांस, इटली आ कतार राष्ट्रीय काउंसिल के लीबियाक असल सरकारक मान्यता दऽ चुकल अछि, मुदा अमेरिका आ ब्रिटेन अखन धरि मान्यता नहि देने अछि। सरकारक विषय में निर्णय लेबाक अधिकार लीबियाक जनता के छैक, कोनो विदेशी शक्ति के नहि, अमेरिकाक कहब छैक। एहि बीच लीबिया नेता कर्नल गद्दाफी कहलनि जे ओ एकटा एहन स्थान पर छथि जतऽ नेटो सेना के बम नहि पहुंच सकैत अछि। नेटो सेनाक आक्रमण में गद्दाफी घायल भऽ गेल। इटली के विदेश मंत्री फ्रैंको फ्रेंटनी द्वारा देल गेल बयान के बाद गद्दाफी के ई बयान आयल छनि। आईपीएल 2020 क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत आजुक पहिल खेल अखन रॉयल चैलेंजर्स बैंगलोर आ कोलकाता नाइट राइडर्स बीच भऽ रहल अछि। 11 ओवर में 3 विकेटक नुकसान में 69 रन बनौने अछि, मुदा पानि पड़ि रहला के कारण मैच रोकल गेल अछि। एहि बीच आजुक दोसर खेल मुंबई इंडियंस आ डेक्कन चार्जर्स हैदराबादक बीच नेपाली समय अनुसार राति के 8:15 बजे खेलल जेतैक। राजधानी में आज सम्पन्न राष्ट्रीय क्रिकेट के उपाधि सशस्त्र प्रहरी का एपीएफ क्लब जितलक अछि। टीवी क्रिकेट मैदान कीर्तिपुर में सम्पन्न फाइनल खेल में नेपाल पुलिस क्लब के 8 विकेट से पराजित करैत पहिल सहभागिता में एपीएफ उपाधि जितलक अछि। जीत के लेल पुलिस क्लब प्रस्तुत कयने 217 रनक लक्ष्य एपीएफ 42.2 ओवर में 2 विकेट के क्षति पर पूरा कयलक अछि। एपीएफ के कैप्टन अभिजीत 95 आ सदर भेसवाकर 62 रनक योगदान देने छलथि। तहिना परेश लोहनी 24 तथा दीपेन्द्र चौधरी 21 रन बनौलनि अछि। विजेता एपीएफ के 1.5 लाख आ विजेता पुलिस क्लब के 1 लाख रुपया नगद इनाम देल गेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33.8 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संविधान सभाक समय सीमा बढ़ाबऽ लेल वर्तमान सरकार विघटन करक कांग्रेसक शर्त, शांति आ संविधान के लेल अन्य दल सबसँ विमर्श करक माओवादी के निर्णय। संविधान जारी करक विश्वासपूर्ण आधार बिना संविधान सभाक समय सीमा नहि बढ़ाओल जा सकैत अछि, एमाले महासचिव पोखरेलक टिप्पणी। पाकिस्तानी संसद के संयुक्त बैसार द्वारा देशक सुरक्षा आ विदेश नीति पर पुनर्विचार करबा लेल सरकार सँ मांग आ आईपीएल अंतर्गत के एकटा खेल अखन भऽ रहल। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।